फेरसँ हम आबि गेल छी नया ब्लॉग लऽ कऽ जेकि कोलकाताके हइ। हमसभ कोलकाता भ्रमणमे आयल छियै आओर ई हमसभ गाड़ी पकड़ि कऽ, बस पकड़ि कऽ न्यू मार्केटमे गेल छियै, मार्केटमे किछु शॉपिंग करै लए। तऽ देखियौ, घुमिते घुमिते देखियौ, हमसभ एतऽ चलि एलियै न्यू मार्केटपर आओर अरुणके एकटा भिखारी भेट गेलै जे पैसा मङ्गै छलै, तऽ ओकरा पैसा दऽ के देखियौ निकललै। देखियौ साथी सब, कोलकाताके न्यू बाजारमे हमरा सबके स्पाइडरमैन भेटल। ताकि रहलै। हाय स्पाइडरमैन। ई कोलकाताके न्यू मार्केट है, नया बाजार। ई तऽ बाहर से कम लगे है, छोट लगे, लेकिन अंदर में बहुत बड़का है, मतलब भूल भुलैया। हम सब गेलिए, सामान एक दूटा लेलिए, ताहिके बाद हमसब हराइयो गेलिए कतऽ से कतऽ। और चलते चलते घूमते घूमते भूख लागि गेलै, तऽ हमसब गेलिए होटल में। मुसुटवाया हुआ आदमी। एक नंबर टेबल, नंबर 1 टेबल में छी हमसब, नंबर 1 टेबल। 13 ककरा टेस्ट करने बजे? हमरा 12 बजे, हम हमरा 15। गाइस, ये हावड़ा के, हावड़ा स्टेशन के होटल है, रेस्टोरेंट। देखिए, हम भी अपने सब चिकन बिरयानी। खानाके टाइम भऽ गेल छलै, तऽ हमसब खाना सेहो लेलियै। आओर देखियौ, महाराज धीराज कोल्ड कॉफी खाइ हइ, जेकि हमर फेवरेट हइ, आओर हम मङ्गेने छलियै आओर ओहो मङ्गेलकै। ताहिके बाद हमहूँ पीलियै। हमर फेवरेट हइ, एकदम फेवरेट कोल्ड कॉफी। कतहु जाइ छी यदि हम बड़का जगहपर, तऽ कोल्ड कॉफी सबसँ पहिले पियै छी, ताहिके बाद खाना नाश्ता। आओर देखियौ, खानामे सादा खाना तऽ नहि छलै, अण्डा करी छलै, चावल, अण्डा करी, सब्जी, सलाद, दाल, दही, मिठाइ। ई सब कोलकाताके मतलब रिवाज है कि खानामे अहाँके दही आओर मिष्टी दही आओर मिठाइ, रसगुल्ला, लालमोहन से देबे करै है। ई हर जगह, मतलब जतऽ जतऽ खाना खैली, ततऽ ततऽ ई चीज छिते छलै आओर ई चीज हमरा बड्ड नीक लागल। आब हमसब खाना पीना खा लेलहुँ, आब देख रहे छी जा इसी के मुँह देखाय। देखै छी गाइस, मुँह केहन भऽ गेलै, बानर सनके मुँह भऽ गेलै। साथी सब, घूमऽके चक्करमे बनरी बनल घूमै छी हम। खाना के बाद स्टेशन से निकल के ट्रेन के सफर बहुत नीक लागल। ट्रेन के ई स्टेशन है। स्टेशन में उतरि कऽ फेरसँ हमसब अपन मुँह निहारलियै, तते बानर सन भऽ गेल छलियै की कहू, पूरा मूड खराब। राति भर ट्रेन के सफर और दिन भर घूमनाइ। श्री रामपुर है गाइस, श्री रामपुर मार्केट है गाइस। गेल छली मार्केट में, बहुते सामान सब किनलियै, बहुते थाकि गेली। एहिमे होतै ट्रेन? ओतऽ छलै हमसब। महिला साथी सब, अखन दिन भर घुमि घामि कऽ रात राति 11 बजे तक घुमि घामि कऽ हमसब निकलि गेली घरे। आओर ई नया दिन, फेरसँ दोसर दिन भोरे भोरे तैयार भऽ कऽ फेरसँ घुमनाइमे निकलली हमसब। शिबू देखियौ, एकटा गीत सुनै छलै टिकटॉक पर। आओर सब गोरा चाय पी लिए। भोरे भोरे उठि कऽ पहिले नहेलियै, कैलाकि हमरा सबके भूतनाथ मन्दिर जाइके छलै। आओर ई देख सकै छी हावड़ा स्टेशनके नजारा, मतलब एते आदमी, एते आदमी, चुट्टी जगह आदमी छलै साथी सब। गाइज, ई हावड़ा ब्रिज के नीचासँ जे मतलब बड़का गंगा सागर कहै हइ, तऽ से सागर हइ आओर ओतऽ हमसब नावसँ जाइ छी। बड़का नाव हइ आओर ओहिसँ जाइ छी टिकट लऽ कऽ। तऽ चलू, हम अहाँ सबके देखबै छी। ई हावड़ा ब्रिज हइ, कलकत्ताके हावड़ा ब्रिज। अहाँ सब नाम सुनने हेबै। ई मतलब अगाड़ीसँ आरो एते नीक लगै हइ ने, बाते छोड़ि दियौ। हम अहाँ सबके एकदम नजदीकसँ अहाँके दर्शन करायब, चलू। हमहूँ छी गाइस, हमर मुँह नहि देखाइ छल गा। हमहूँ छियै एहिमे। हावड़ा पुल देखै छियै। हाँ, देखिए गाइस। पानी जहाजमे चढ़ऽ वाला छी, लेकिन पहिले एकटा फोटो खींचल जाय। दुबई मिलेगा, कोई घूमे टैक्सी में, कोई घूमे कार में, बड़ा बड़ा डील होता है बड़ा बाजार में। लोगों का दिल यहाँ बड़ा है, हमारा ब्रिज भी तो पिलर का खड़ा है। जाड़ा लगे यहाँ दिसंबर में भाई, भैया सोते भाभी संगे रे ई जगह ऊपर से लागे चोट देंगे का। देखियो जहाज जाय है ब्लॉग के। समंदर की पानी में ठुमका लगाओ। महादेव के लिए जल छै। देखियो इसी का नाव, नाव के पछा करू। हे खलखथिया वाली कहाँ आयल छियै? हम अपन माहिरा आयल छै। खलखथा। ओ वाओ, गंगा जी आ छै। एंजॉय करो। इहे पानी जहाज से हम सब जाय वाला छली भूतनाथ ओहि पार, तऽ ई नजदीक पर नजदीक अबै छलै और ई बहुत बड़का नाव छलै। हमरा डर होइए, घरे जकाँ बुझाइए। हूँ देखियौ न, ई नहि अपना सबके अबै छै। हां यार चल, तुम गर साथ वीडियो करैत रहू। मंजिलों के। मोबाइल लो। देखियो गाइस, एसी का जाइ छै ऊपर। ओयो एंटीए लाइट मारे साला। ए मोबाइल पकड़ के ध्यान से। एसी का मोबाइल में पानी में दिख दो। नहीं गिरते। झटका मारे छै। जय हो गंगा माई। गंगा नदी। हां गंगा नदी छै। मैया हे गंगा मैया। बच्चा जकाँ करी। एटे गाड़ी लेके बंगाल के अरुण, हमरा बुझेबे नहि करी कि नाव चले। देखो कते दूर चलि गेली। नहि बुझलियौ। देखियो गाइस, ब्रिज के नीचा से हम चलि रहल छी। हमरा नहि चले रहे ना। तू कते दूर अपना से पहुंच गेली? हम कहै छै कि अपना सबके कखन खुलतै? हम कहले अपना सबके नाव कखन खुलतै? एकदम खुलि गेल। खुलि गेल है तऽ अब नीचा पुगऽ वाला। अम्मा डर लगे। आठी में ऑनलाइन रे। हाँ। ना। हाँ, अच्छे नहीं। श्याम घर घर की नंबर है ई? आराम से ये सारा आठी फोन के लिए फोन नहीं उठबे उठबे से लेकिन इधर वीडियो करू। ना, हमको वीडियो कॉल हमें दिखा दो और आप वीडियो बना दो। देखियो नीचा से जाय जा रहल। ओ my, देखियो ना पानी चेंज होय कलर। देखियो तोर में देखियो एमे मतलब बिना पिलर नहीं है, पिलर ही नहीं है। इले इले हां छोड़ पकड़ छोड़ नहीं है ना। नहीं बढ़िया आप ऐसा चीज का। ई बिना पिलर के ब्रिज है, मतलब एते लंबा ब्रिज है लेकिन एमे एकोटा पिलर नहीं है। हावड़ा ब्रिज जकर बारे में अहाँ सब बहुते सुनने हेबै। ओ भूतनाथ बाबा के मंदिर। ई हावड़ा ब्रिज दूर से देखियो कते शानदार लगे है, कते मतलब एते नीक लगे है, बुझेबे नहीं करे कि ब्रिज है। मोबाइलो नहीं भर जाए। ओ चलो रेडी। भूतनाथ में साथी सब, हमसब भूतनाथ मंदिर में छी अखन और ई मंदिर मतलब बहुत प्रसिद्ध है कलकत्ता में। और तब हमरा सबके कॉमेडी देखे वाला फैनो सब सेहो भेट गेलै और हमरा सबसे सेल्फी सब सेहो लेलकै। बहुते छलै, बहुते, हम गिन नहीं सकली तते छलै। मतलब बिहार के जनता सब जे बिहार के जते आदमी सब छलै ओतऽ अपन रोजी पूजी मंदिर लगन अपन काज करै छलै और हमरा सबके भेटलै और बहुते बहुते खुशी लागलै। कलकत्ता में जाकऽ हमरा नहि बुझल छलै कि ओतऽ कोइ फैन भेटतै, लेकिन भेटलै, एते मन आनन्द भेलै। बीबी के घरे छोड़ देलिए, नहीं चल सके। हाय हाय हाय। ए शिखा, आरो पहिले रुक लगा के फुर्सत हो जाए, रुक। देखियो यार, हमरा टीम के कलकत्ता के फैन सब, ई सब सब देखियौ ने साथी सब, ई विद्यापति जी के मूर्ति कते नीक लगे है, बुझाइ साक्षात अगाड़ी में मतलब दर्शन दऽ रहल छथिन। मतलब कहि नहि सकै छी हम कते खुशी भेल ई देख कऽ, से हमरा बड्ड नीक लागल। बहुत मंदिर है, वो पार में भी है मंदिर, लॉन्च से जाना होगा वो मंदिर। नीक लगी है, पता है। सबके बाइक के निकलला के बाद हमरा सबके बड़ी भूख लागि गेलै, तऽ हमसब गेली खाय ला। केरा के पत्ता में खाना हमरा सबके देलकै। मिट रहे हैं, ठीक है। खाना खा कऽ दिन भर घुमला के बाद ई राति के सीन है, राति मतलब हल्का साँझ के, जे हमसब अखन हावड़ा ब्रिज के ऊपर चलि रहल छी और जेकरा पिलर नहीं है ना उहे हावड़ा ब्रिज के ऊपर चलि रहल छी। साँझ के समय है। बढ़िया गाड़ी है गाइस, देखियो जहाज है, देखियो। अविनाश देखियो एकटा कुली के हालत, कुली के हालत देखियो, कुली के हालत। कलकतिया वाली नैहरा आयल है, बुझलिए, कलकत्ता तो कथी कहे, नैहरा में सामान किने ससुरा के लागी बर्बाद भऽ गेलै, लुटा गेलै, बिका गेलै, बुझलिए। हमहूँ तऽ बिका गेली। ई हावड़ा ब्रिज में हमसब अखन चलि रहल छी। बाप रे, कुछो नहीं भेट, हमरा तऽ देखे के डर लागि रहल है, एते नीचा है और ई पूरा ब्रिज थर थर काँपि रहल है, एकदम थर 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 थर। बड़ डर लगी गाइस, लेकिन अनुभव भऽ गेलै। चलू, राति भऽ गेलै, भोरे निकललहुँ। देखियौ हमरा सबके फेरसँ भूख लागि गेलै घुमलाके बाद, घुमिते घुमिते खाली भूखे लगी है, ताहि दुआरे हम बटर नान और पनीर बटर मसाला अपना लागी मंगैली। आओर आरो सब गोरा माछ भात मंगेलकै आओर माछ भात खेलकै। हमरा माछ नहि नीक लागै ताहि दुआरे हम अपन सादा शाकाहारी। आओर ओहि दिन हँ मंगलो छलै। होटलसँ सब गोरा एकदम पेट भरिके मन भरिके खैली आओर हम ई गेली बिल पेमेंट करेला आओर कऽ कऽ चलि एली। ठाके 2200के बिल एलै एते गोरामे, की कहू कते महग छलै से खाना। आओर ताहिके बाद हमसब ई स्टेशनमे छी। ओ हमरा मार्स मैलोज मिल गेलै तऽ हम मार्स मैलोज खाइ छलियै। एकरा सबके कुछो नहि नीक लगै है ओतऽके। नहि कहलकै। देखा हमर मोछ, मोछ देखा ना। अखन ई की कहै छलै, देखियौ मोछ फहरा फहरा के मोछके साइज बढ़बै है। एकरा मोछके बड़ शौक है अरुणके, ताहि दुआरे हरदम मोछ फहरबैत रहै। आओर एतेक के हम अपन मॉकटेल पी के, ई काला खट्टाके मॉकटेल छलै ताहि दुआरे ई पी कऽ हमसब घरे चलि गेली ट्रेनमे। आओर दोसर दिनके ब्लॉग फेरसँ काल्हि लेबै। Thank you so much for watching, bye.